माछ देखियौ जा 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 सिलन मछली देखै छियै। देखियौ मछली सब मार्केट गेलै घरे के की बोलबा चोट लागि गेलो रासु। पानि पड़ै छै, एगो छत्ता दए दै छियै कनिटा ऊपरमे, एगो छत्ता छत्ता आनले रहियै, मोगिया वाला छत्ता ऊपरमे दए दितियै, पूरा पानि अथी रोकि लेतियै ओ। अच्छा दहो, बहुत बड़का छत्ता छै। हे खोला अच्छा, अरे खोलो ना, ऑमलेट बना बनवा के खेबै। हे देखो कते डाक छै, नहि बनतै। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। तऽ दिनमे तऽ कनिटा रौद उगल रहै, बुझलियै की? ओकर बाद फेर आधा एक घंटा रहलै ठीक ठाक, मिनटके बाद पानि शुरू भए गेल, पूरा देलकै तरतरा पकड़ि गेल। तखनसँ टिपिट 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 पानि छुटलै हँ नहि, लेकिन हमर सबके प्लान बनि गेल छै हटिया जाइके। देखै छियै, हम बच्चा इम्हर इम्हर दूटा गाड़ी चला रहल छथिन, देखियौ हाय करै छै। ई पानिमे प्लान बनलै रहै, देखियौ टेंट लागि गेलै, देखलियै ने? आइ नौकेश छियै, काल्हि बड़कीके भोज की बात छै, चलतै ने? चलबे करतै। आब पहिले मुर्गा जे छै देह पर गर्मी अरल जेतै। जरूरी छै। पानि पड़लै ठंडा गेलियै पूरा। चलू देखबै छियै, अभी जा रहल छी हटिया धमगरा के। ठीक छै, चलू बनल रहू ब्लॉग में, जबरदस्त ब्लॉग होला छै, मजेदार छै। एक गप कए ले केकर जूता छियै भगवान? अरे नहि रहतै। बम्पर जूता छै। ओकरा नहि रहतै तऽ ओकरा भए गेलै। प्रोग्राम छै मुर्गे खायके। टेम्परेचर भए गेल। जे भी बात नहि देल करी पूरा अभी कहै छै जे भी मात नहि देले। ई 5 बार के धरे छियै, ई 3 बार छै, 3 बार छियै। ए भगवान जी, भगवान जी। 3 नंबर छै। छत्ता ला लै छियौ। ना ना। आबै छियौ, आबै छियौ, उम्हर से घुरि कऽ आबै छियौ। मजा लै छियै दाँत तऽ। हे हे, ई छत्ता। ई छोट छै, ई छोट छै। आबै छियौ घुरि कऽ। छत्ता लाइए लेलकै राजा। अच्छा, आब राजेश भाईजी के पूरा देतै उठाइलो। एक नंबर छत्ता छै ई। अथी रोड, बीच रोड पर थी ने, सिम नहि बेचै छै जियो एयरटेल के, ओहने वाला लागै छै। एकरा घो घो बनल लगैया। अभी प्लान छै। बचि जेबै। पर बेसी पानि पड़ा तऽ ठाढ़ भए जियौ रोड पर, 5 5 टका दिया। हे, की कोन गप बंद नहि होइ छै, किछो बंद नहि होइ छै। स्टील मोगिया। मोगी समय अंगस्वार, अंगस्वार नहि रहती तब मोगिया भए जेती, अभी मोंगिया छियै। चलू, बड मजा आबि रहल छै। कौन खेर देलकै चट्टा ले भगवान? गजब छै भगवान। चल तकलीफ न होना चाहिए ना, गजब रही थी झेलेगी। चलो पार भिजबै ई गंगा यमुना सरस्वती सब एतऽ मिलन छै। कतऽ से कतऽ तक छिट्टा पहुँच जेतै। कहना मुश्किल छै। इम्हर लागै छै पानि पड़लै, पूरा लागि गेलै पानि। लेकिन अजुका मौसम जबरदस्त छै, मजेदार मौसम। चलो वहाँ पर चलो ने। तऽ आबि गेल छी दमगराके हटिया। एक तऽ हटिया लागल छै। हँ, हमरा आबै आइ पानि पड़ै छै, नहि लागतै, तैयो लागलै। चलू देखबै छी की की मिलै छै हटियामे। अरे चलू, आबि गेल छी। एकदम किचिर किचिर मौसम छै, देखै छी। आबै छत अंडा से भेट भेल। चलो ने। बीड़ी के सेंट। एते उतरू, एते कनिटा ड्राइवर अनट्रेंड छै, बुझलियै? गैर तऽ हमर भीज गेलियै पूरा। आब अच्छा, देखियौ छत्ता लए कऽ सब्जी से भेंट भेल हमरा। खीरा, स्वाद, सोजिना साग ताग, कद्दू, टमाटर, भिंडी, परवल, करेला। एम्हर तऽ एक ट्रके माल सब छै। चलो, आगाँमे लागल छै। ई ट्रैक्टर से के हटिया आबि गेलै हो। हँ, समझेमे ने आबै छै से गप। पूरा एकदम हटियामे खाली किच्चड़ भए गेल छै तेल फोफी सब देखै छियै। उम्हर हटियामे तऽ पानि लागि गेलै, तऽ लागैके जोगाड़ रहै। देखै छियै, चलू भिंडी देखियौ, देखियौ जतऽ लागै रहै उम्हर उम्हर पानि लागल छै। बस अच्छा, बढ़ते रहो, बढ़ते रहो ना। आगाँ व्यवस्था छै। देखियौ बाबा के, देखियौ कोबी। आब ओ कोबिये के भाग जड़ल छै। अकच भए गेल छी हम कोबी खाइत। देखियौ मुर्गा तुर्गा छै, माछ, माछो हेतै किम्हरो, पता नहि, किम्हरो हेबे करतै माछो। ई देखियौ झाँपि के बेचै छै। एते लागे रहै हटिया पूरा, अभी पानि लागि गेल छै ओकरामे। ठीक छै, एक नंबर। की हाल चाल? हेलो, की लेबो? लै ने हो। मछली देखबऽ की? ऊपरमे छै, देखियौ माछ ऊपरमे छै। हमरा भेलै नहि छै, छै, माछो छै। हँ, देखियौ माछ, देखियौ। जा जा जा, सिलन मछली देखियौ। देखियौ मछली सब मार्केट गेलै घरे के। की बोलबा? चोट लागि गेलो? रासु गलती भए गेल। मतलब हो की छै बतबा ने। विशेष चोट लागि गेल, विशेष चोट लागि गेल। चल, की लेबो? देखियौ मछली सब। बच्चा के मोन छै मुर्गे खायके। आइ रात से मुर्गा खेबे करते ना हो। टेंशन कथी लै छ तू? देखियौ हमर मुर्गा के व्यवस्था छै, उमहर मछली। देखियौ पानि शुरू भए गेलै, छत्ता खोलि लेलियै हम। ई देला जे पानि समझेमे नहि आबै छै हमरा, ई कते देर और पड़तै। अचानके प्लान बनि गेलै हमर सबके हटिया आबैके। हटिया हमरा भेलै नहि लागल तऽ बढ़िआँ लागल छै। लोक लोक सब भागऽ लाग भागऽ लगलै। देखै छियै, सब हल्ला करि रहल छै। गेलै कनिटा बढ़ि, हमर छत्ता लए लगे। छोटू चचा छियै, कनिटा जानते छियै रिस्पेक्ट। की करि सकै छियै हम? भिजबै चलबो करतै। देखियौ आजका गजब हटिया छै, बड़ मजेदार हटिया छै। ए हे, आराम से, आराम से, आराम से। ओना आबै छै, ओन फोन करै छै। सबटा बिजली बिजली अभी तरक रहल छै। चल, निकल गेल, निकल गेल। लगबै छी 3 नंबर में। ओ बुढ़बक छै, गाड़ी चलबै जानते। देखियौ कुत्ता, देखियौ। हे राज, चल न हो। जल्दी आओ। पहिनो आ पड़ा साँझ रातिो के। कोबी केहन छै देखै छियै। आ बिजली देखियौ केहन तरह के रहल छै। भरपूर मजेदार हटिया छै अजुका। की करबै, 10 टका लाइए के रहतै राज चौकड़ा से। ओ कहलकै 200 टका, 10 टका लाइए के रहतै, नहिए मानतै। की लए रहल है? चलू पूछै छी। की लए रहल है? की लए रहल है? खाओ। ऊ ले ले, ओकरा दे दे। हमरा भेलै 10 टका ले ले चार जादू। 10 टका नहि देलकै, नहि देलकै। ओह, नहिए देलकै, लेकिन एकटा अरे बाप रे, लाइए के रहल लेकिन। कल पे हमको भरोसा नहीं है। तू की कल कल दे देंगे। हाँ, कल करे तो आज कर रहे। हमारा चाहे ने जे जो पैसा नहि दै छै, 10 टका बचै छै, ओकर सामान लए लै छै। हँ, दूटा पीस दे। बढ़िआँ छै सिस्टम। चलू, आब घर चलै छी। साँझ साँझो विशेष भए गेलै, लेकिन एतऽ लिट्टी समोसा कुछ मिलते नहि छै, पूरा महल मिलै छै। तऽ चलू, चलै छी घर आब। मजेदार हटिया रहलै आजका। ठीक छै, चलू। अच्छा के 1 किलो तोहर 1 किलो से बेसी छै। आधा आधा घंटा ओकरा से रिलेशन अपना तब ओकरा की करबै रिलेशन। तोहर 1 किलो राजा के 1 किलो से कम छै ने। कहैके मतलब हम बेसी लेलियै। कम छै। हैं? तोरा ने? मोटिया के आदमी पर भरोसा हैं? देखियौ, आब दुनूमे चर्चा भए रहल छै, हम बेसी लेलियै, हम बेसी लेलियै। लेलकै दुनू एक एक किलो। पर भरोसा। देखियौ, हँ की? बहुत मुश्किल छै। अब ऑमलेट नहि छै, ऑमलेटे खाय ले, ऑमलेटे बनवा ले। की ऑमलेट आइ नहि बनतै? हँ। आँ? बारिश। पानि पड़ै छै। एगो छत्ता दए दै छियै कनिटा ऊपरमे। एगो छत्ता, छत्ता आनले रहियै, मोगिया वाला छत्ता। ऊपरमे दए दियै, पूरा पानि अथी पर रोकि लेतियै ओ। अच्छा दहो। बहुत बड़का छत्ता छै। है, खोला अच्छा। अरे खोलो ना, ऑमलेट बना बनवा के खेबै। हे देखो, कते टाक छै। नहि बनतै? ओ आबो नहि बनतै। अच्छा बुआइल अंडे। हे, एकटा गीत छै, रिमोट से लहंगा उठा दे तू के, रिमोट से छत्ता खोल दे, से छत्ता खोल दे। बुआइल दे। हाँ, दऽ दहन तऽ की करबै? ओकरे फ्राई कर ना। नहि नहि, भुजिया ना, भुजि के तरि के। बुआइल फ्राई कर दे तऽ ऑमलेट बनबै में की दिक्कत? ओकरा तरि दहो। दूटा दूटा के दऽ दियौ। दहो। चलू, खायके मिलै छी। ठीक छै, लाइट आबि गेल छै। आब इधर घर दिस लाइट छै कि नहि छै, नहि पता। देखै छियै लाइट हन हन घर दिस छै कि नहि छै। हमरा थोड़े पता रहै छै कि पानि पड़ि जेतै। देखियौ, हमर तऽ समाप्त भए गेलै तुरन्ते चट चट खा। ई सब देखियौ, एते देर से खा रहल छै खाना, मुश्किल छै। ऊपर से एकटा एते टाके प्याज लेलकै। हँ, बगल पानि छै। हैया, पानिके व्यवस्था एहिठाम छै। मेघो गरज रहल छै, रास्तामे नहि बढ़ै छै। चलो, छूट जा, गाड़ी निकालो। महुआ। ज्यादा पानी। ओतबीटा मुँह हटि जेता है। आहो। महुआ पियै वला ग्लास छै। मुँह पी वाला कि? ओकरा पर किछु लिखल छै की? आहो, कोना जानला महुआ पी वाला छियै? एतने टाक रहै छै। ओतबे टाके एक पैक। सब पता नहीं रहा अच्छा के। सब खेल जानता हूँ मैं, मैं हूँ मिस्टर खिलाड़ी। बड़ा खिलाड़ी। हाँ, मूवी मूवियो देखे हम पास छै। एहन कोनो हिंदी भोजपुरी में कोनो मूवी नहि हेतै जे अच्छा नहि देखला हेतै। लगभग। भोजपुरियो। लगभग। हिंदी भोजपुरी दुनू सब। एहन कोनो मूवी नहि छै जे रात चल। हिंदी कम, भोजपुरी बेसी। आब मैथिली मूवी सब एलै, ओहो देखल कर, ओहो शुरू कर दऽ। चलू, आब चलै छियै घर। ठीक छै, आशा करै छी ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल तऽ एक लाइक जरूर कर देब और कमेंट में बतायब केहन लागल। फटाफट अगर हमारा चैनल अभी तक सब्सक्राइब नहि करले छियै, सब्सक्राइब करू। कथी इंतजार करै छी? तऽ मिलै छी कलका ब्लॉग में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। शेयर करू। की राज छै? दू शब्द कहू, केहन रहल? बस आ हे या धिप्पल चीज। गर्मी आ जेतै देह ने। चलू, मिलै छी।